मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। हु हा हु हा हु हा हु हा। अहाँ जे छै से गुरु मायसँ सीखैत रहबै की। प्रणाम गुरु माँ। गोर लागै छी गुरु माय। गोर लागै छी गुरु माय। तू देखै नहि छियै हम अथी करै छियै, सज करै छियै। गुरु माय। हाँ। तऽ हमहूँ सब एलियै अहाँ से कराटा सीखे ले। सीखै लए? हाँ, कराटा सीखे लए एलियै हमहूँ सब। गै, तोरा आरके बापो पुतोह हेतौ, तोरा बस के बात नहि छौ गे। देखै छियौ तोरा आरके। कनि कनि कऽ सिखबै तऽ सीख लेबै गुरु माय, अहाँ सिखा। कथी देखै छियै? गै, तोरा आरके एतना एतना कपड़ामे पैसा नहि लगै छौ? लगै छै कि ई जते छोट रहै छै ने गुरु माय, हाँ। ओतेक महंगा आबै है। एते महंगा पिन्है छी? हाँ गुरु माय, ओहि कपड़ासँ ज्यादा ई कपड़ा महंगा मिलै छै। एते महंगा तोरा आरके कथी लए पिन्है छी? गुरु माय, ई फैशन चलि गेल छै ने, तऽ मन करै छै कि पहिनती। सब आदमी चाहै छै ने कि आपके युग के जे फैशन छै, हाँ। से फैशन करी, तऽ ई सब फैशन छै गुरु माय, लेकिन तैयो हमसब सीख लेबै। समय के अनुसार से कते मॉडलिंग आगे बढ़ि गेलै, तऽ मॉडलिंग के जमाना छै। गै। गुरु माय, तोरा आरके ई बस के बात नहि छौ। एकटा मोटा के सनगोइ भए गेली आ एकटा सुखा के भए टिटही भए गेली। ई तोरा आरके बस के बात नहि छै ई सीखैके। गुरु माय, ई की कहि रहल छियै? तऽ तें ने एलियै सीखै लए। अहाँ सिखेबै तऽ हमसब सीख जेबै ने, बस के बात भऽ जेतै। आगे। हाँ। तोरा आरके कथी सिखै लए चाहै छी? कराटा सिखै लए चाहै छी। कराटा? हाँ। गुरु माय, हाँ। रास्ता में आबैत रहै छै ने तऽ छोरा सब जिसका आबैत रहै छै, सीटी मारैत रहै छै, इशारा मारैत रहै छै, आ जब अकेले पड़ली, चारि गो पाँच गो छोरा पीछा लागि जाइ छै। तऽ कराटा सिखबै ने, से कराटा से मारबै ने, हाँ। कि डर से भागल फिरतै छोरा सब। ए, तै लागी कहै छी सिखबा। एतना एतना जे कपड़ा पिन्है छी एक बीत के गे, तऽ छोरा सब सीटी नहि मारतौ, आँखि नहि मारतौ? एतना एतना जे कपड़ा पिन्है छी, छोरा सब तऽ आँखि मारबे करतौ, सीटी मारबे करतौ, जिसकेबे करतौ। नहि, नहि। ओतनी नहि, सुन, बेसी बुझै छी तोरा आरके। कुछ एना जब पिन्हबी तऽ बुढ़बो सब आँखि मारतौ आ कनखी मारतौ, सीटी मारतौ। गुरु माय, अहाँ ई की कहि रहल छियै? एतना एतना जे कपड़ा पिन्है छी से कहि रहल छी। हम एहि दुआरे ई कपड़ा पहिनै छियै गुरु माय, हाँ। जे कोई भी काम में, कोई चीज सीखै में कोई दिक्कत नहि हेतै। एहिमे जे छै से गर्मियो नहि लगै छै, हवा लेकिन धका बात ई धक छै ने गुरु माय। धका धक हवा एतना लगै एतना छै। पिन्है छी सबटा मे ई हवा लगै नहि गुरु माय, खातिर। हवा उवा के खातिर नहि, मतलब ई अभी मॉडर्न जमाना छै ने, तऽ फैशन गै, चलि गेल छै, ए ताहि दुआरे। मॉडल जमाना के राखि दे ओने मॉडले मे, अपन मॉडल मे या तबे सीखल हेतौ, आ तबे नहि कोइ कनखी मारतौ, नहि सीटी मारतौ, बुझली? गुरु माय, आ आइ नहि कोइ जिसकेतौ। आइ हे। ठीक छै गुरु माय, तऽ कोन कपड़ा पहनबै हमसब? आइ एतऽ से सब छोड़ि देबै। देखी, हम पिन्हने छियै ने, भरि देह लगा, कोइ नहि सीटी मारतौ। ठीक छै, ओहि गुरु माय। तोरा आरके बुढ़बो से आब सीटी मारतौ, गुरु बुढ़बो माय, से। कराटा आइ सीखऽ आइ के लेल सिखा ने। दिअ, आर काल्हि से जे छै से हम जे कपड़ा कहबै सएह कपड़ा पहिन कऽ एबै, लेकिन आइ सिखा दिअ ने गुरु बस। माय। कराटा सीखऽ के लेल ने गुरु माय, हम कोई कपड़ा पहिन लेबै, लेकिन सीख कऽ छोड़बै, अहें जकाँ हमहूँ बनबै। जेकि जे लड़का ई सब कपड़ा सीटी सब मारै छै, चेंज ओकरा करबी ने? हम चेंज हाँ। कऽ देबै। तबे सिखेबो, नहि तऽ हम नहि कोई सिखेबो। लड़का सीटी मारतौ ओकरा छोड़ै ठीक छै, के नहि गुरु माय। छै। सीटी नहि मारतौ? एक बीत के कपड़ा पीन लेने छी। गुरु माय। हाँ। अंग्रेज सबके देखै छै सिनेमा में, एहू से छोट छोट इतना टाटा कपड़ा सब पहिनै छै गुरु हे माय। वो अंग्रेज छोड़, चल गेलै, आब अपन मॉडल में या। हाँ माय, ई तऽ ठीके बात कहै छै, लेकिन बहुते लड़की सबके देखै छियै एहन पहिने ने तऽ हमरो सबके मन कऽ गेल कनि। ना, आब ई सब छोड़, अपना मेडल में चल गेल जमाना। गुरु माय, हम जे मोबाइल में देखलियै तऽ एहने छोट छोट घुटनो से ऊपर जे छै से कपड़ा पहिने देखलियै, तें हम दुनू बहिन पेन कैलियै हँ। है गे? हाँ। जब तोरे आर के एहन एहन जे कपड़ा पिन्है छी, आब जे छोटका सब जे भेलै ओ केहन कपड़ा पिन्हतै? एते 4 इंची के। नहि। इएह कए कऽ ई जमाना नाश भए गेलै। सुनै छी की कहै छौ दुनू के? हाँ गुरु माय, हम सुनि रहल छी। आइ तऽ तू जे एला से चलि एला। हाँ। आब ई कपड़ा तोरा आरके लगा कऽ नहि आबि जा। आ ककरो लग जेबो करबी कोइ नहि सिखेतौ आ नहि हम सिखेबो। ठीक। ई कपड़ा देख कऽ हमरे लाज भए जाइए। बस। ठीक छै गुरु माय, आइ सिखा दिअ आ काल्हिसँ जे कपड़ा कहबै सएह कपड़ा हम पेन कऽ एबै। अरे सुन, हमर मुँह कहियो नहि देखने छी, मुँह दी तक दिया। तू भाग जो। तोरा आरके की सब सिखबी? गुरु माता, अहाँ कथी सब सिखा देबै? डांस कयल होइ छौ? नहि, कुछ गीत गावल होइ छौ? नहि। कुछो नहि छौ? नहि, कुछो नहि। एना ने डारो तारो ने कोना कयल होइ छौ? नहि। हाँ, जोगे भुसकुल ही सब तही ले एला तू भुसकुल ही सब। नहि तऽ सुन, हम देखी गाना गाबै छियौ तऽ हेतौ, सिखबी तऽ हेतौ ने क्या? हाँ हाँ, हेतौ। हेतौ ने क्या? हूँ, हूँ। तें ने हम सब चीज सीखे के लेल अहाँ लग हम एलहुँ कहै छियै हँ। ध्यान दिहे, बुझली ने? हाँ। दुनू। हाँ गुरु माय। उठ गे गोरकी डिबिया बार गे, माँ मरबो की जीबो। उठ गे गोरकी डिबिया बार गे, हमें मरबो की जीबो। नीचा में डिबिया छौ, कोठी पर सलाई गे, गोरकी डिबिया तू बार गे। नीचा में डिबिया छौ, कोठी पर सलाई गे। चुप रे कारिक बात है सूत रे, लोग सुनता है तो। चुप रे कारिक बात है सूत रे, लोग सुनता है तो। सुन, एकटा डांस और हमर सीख ले आ काल्हिसँ दुनू कपड़ा चेंज कए कऽ आबियह। एहिना हम एहने ड्रेस हमहूँ देबो, एहिना लगा कऽ आबियह, तबे सिखबी दुनू। ठीक छै। बुझली? गुरु माय, हमरा एकटा और डांस सिखा दिअ। सुनी? हाँ गुरु माय। एकटा तऽ गीत सिखा देलियौ। हाँ। आब एकटा डांस और देख ले। हाँ। सीख ले दुनू आ चलि जाइत रहबो। काल्हि खिना आबियह, इएह ड्रेस हम देबो आ निकाह कपड़ा पिन्ह कऽ आबियह। ठीक है गुरु माय, अहाँ देबै ने ई कपड़ा? ई पिन्ह कऽ तभी आयल हम हेबी, पहन लोग कऽ देखना एबै। हेतै। हाँ। की कहना हेतै? ठीक छै सिखै गुरु माय, अहाँ जे कपड़ा पहनेबै ओ कपड़ा पहन कऽ, लेकिन हम कराटा सीख कऽ रहबै। ले, हमर एकटा आब डांस देख ले। हाँ, दिखा, सिखा दिअ गुरु माय। आ रहिल छपरा हिले, क्या हिलेला? छपरा हिलेला। आ रहिल छपरा हिले और हिलेला, हमर पूरा मिथिला हिलेला, जैसे लचके कमरिया पूरा दुनिया हिलेला, ऐसे लचके कमरिया पूरा मलेशिया हिलेला, मलेशिया हिलेला हो, कतर हिलेला, जैसे लचके के कमरिया केना केना करै पूरा छै? दुनिया हिलेला, जैसे केना पकड़बै गुरु माय? हमरा से नहीं हिलै है। कमरिया एना एना। हमरा नहीं होइ है। सुनिए ने गुरु माय, तो आई बगल फिर केना हिलेबै? कोई बगल? एन्ने। ए बगल में है, देखी, लचके जैसे कमरिया पूरा दुनिया हिलेला, जैसे लचके हमर अब हो गेलै, कमरिया सीख गेलियै। पूरा हमर मिथिला हिलेला, जैसे लचके कमरिया। सिखली? हाँ। हाँ। इतना सीख गेलियै गुरु माय, आ काल्हि से कराटा सीख लेबै की? ले चल, काल्हि से बढ़िया कपड़ा ठीक से लगा के या एतऽ से अब एतऽ अभी हम इएह कपड़ा लगेने छियै ने, इएह तोड़ोड़ कऽ देबो, पूरे देह झाँपल रहतौ। ठीक। तब सीख, तब। ठीक छै गुरु माय। खूब आनन्द रह, खूब खुशी रह।